नमस्कार, अपन समाचार में स्वागत है। शुरू करी मुख्य समाचार से। ब्रांड शुगर आ नकली पिस्तौल से 3 गोटे पकड़ाव। प्रतिनिधि सभा से विभिन्न 4टा विधेयक सब एक ही दिन पारित। प्रदेश में सरकार अपने कारण से आलोचित भ रहल समय आ कार्यक्रम के महत्व बुझब आवश्यक। बलात्कार बाद हत्या कयल गेल किशोर निवाला पंत के न्याय देबा मांग करैत देशभरि प्रदर्शन। आ फिलीपींस में शक्तिशाली अन्हर बिहार 14 गोटे के मृत्यु। अब समाचार विस्तार से। प्रतिबंधित लागू औषध ब्राउन शुगर आ नकली पिस्तौल सहित प्रहरी सैन्य कराई 3 गोटे के पकड़लक अछि। लागू औषध नियंत्रण करबाक उद्देश्य से शंकास्पद व्यक्ति के चेक जांच के क्रम में महानगरीय प्रहरी वृत्त बौद्ध से खटल टोली लागू औषध कारोबारी के काठमाडौँ चुचेपाटी से रात 8 बजे पकड़लक अछि। पकड़ाव पड़यवला में इलाम my नगरपालिका 4 के 23 वर्षक संजय समाल मगर, मोरंग पथरी नगरपालिका 5 के 24 वर्षक संतोष लिम्बू आ झापा शिव 87 नगरपालिका 3 के 24 वर्षक योगेश राय रहल महानगरी प्रहरी वृत्त बौद्धक प्रहरी निरीक्षक भूपेन्द्र गिरी बतौलनि। पकड़ाव पड़ल ओकर सबके बारे में थप अनुसंधान भ रहल प्रहरी जनौलक अछि। पूर्व मंत्री एवं नेपाली कांग्रेसक नेता चिरंजीवी वांगले के 2 पुस्तक सार्वजनिक भेल अछि। शनिदिन काठमाडौँ में एक कार्यक्रम के बीच नेपाली कांग्रेस के सभापति एवं पूर्व प्रधानमंत्री शेरबहादुर देउवा नेता वांगले द्वारा लिखित उज्यालो तिरको यात्रा आ नेपाली साहित्य मेरो दृष्टि नामक 2 पुस्तक विमोचन केलक अछि। कार्यक्रम में संबोधन करैत सभापति देउवा वांगले के कृति नेपाली साहित्य के श्रीवृद्धि में सहयोग पुगल विचार व्यक्त केलनि। वांगले के एहिसँ आगू 2 उपन्यास में प्रकाश भ चुकल अछि। बंधशाला में खीर 2070 आ बलिदान सब बनल देल 2075 कृति बाजार में आयल छल। कार्यक्रम में कांग्रेस उपसभापति विमलेन्द्र निधि, महामंत्री डाक्टर संसार कोइराला, पूर्व महामंत्री प्रकाश मान सिंह लगायत नेता वांगले के साहित्यिक जीवन के सफलता के कामना कयल गेल छल। प्रतिनिधि सभा के शनिदिन के बैसार से 4टा विधेयक सब पारित भेल अछि। प्रतिनिधि सभा के बैठक से वैयक्तिक गोपनीयता संबंधी विधेयक 2075, जातीय भेदभाव तथा छुआछूत भेदभाव 2075, अपाङ्गता भेल व्यक्ति के अधिकार संबंधी विधेयक 2075 आ वातावरण संरक्षण पहिल संशोधन विधेयक 2075 पारित भेल अछि। बैसार में गृहमंत्री रामबहादुर थापा वैयक्तिक गोपनीयता संबंधी विधेयक 2075 पारित कयल जाय प्रस्ताव प्रस्तुत कयने छलथि। तहिना वन तथा वातावरण मंत्री शक्ति बहादुर बस्नेत वातावरण संरक्षण विधेयक 2075, संघीय मामिला तथा सामान्य प्रशासन मंत्री लालबाबू पंडित जातीय भेदभाव तथा छुआछूत विधेयक 2075 आ महिला बाल बालिका तथा ज्येष्ठ नागरिक मंत्री थम माया थापा अपाङ्गता भेल व्यक्ति के अधिकार संबंधी विधेयक 2075 पारित कयल जाय से अलगे अलग प्रस्ताव प्रस्तुत कयने छलथि। प्रतिनिधि सभा के दोसर बैसार रवि दिन भोरे 11 बजे के लेल बजाओल गेल अछि। सरकार देखल समृद्धि के सपना निजी क्षेत्र संग सहकार्य बिना संभव नहीं भेल उद्योग वाणिज्य तथा आपूर्ति मंत्री मातृका यादव बतौलनि। जिला उद्योग वाणिज्य संघ लाहान सिराहा के शनिदिन उद्घाटन क्रम में मंत्री यादव वर्तमान सरकार देखल समृद्ध नेपाल के सपना साकार बनाव निजी क्षेत्र के महत्वपूर्ण भूमिका रहल बतौलनि। समृद्ध नेपाल बनाव सरकार देखल सपना में निजी क्षेत्र ईमानदारी पूर्वक लागत जरूरी रहल कहैत निजी क्षेत्र के लगानी संरक्षण में सरकार के साथ रहल बतौलनि। ओ 2 प्रदेश नंबर में कृषि में आधारित उद्योग सबके बहुत संभावना रहल प्रदेश भेल बतौलनि। देशक 7 प्रदेश मध्य प्रदेश नंबर 2 में पृथक सरकार अछि। बाँकी 6 प्रदेश में संघीय सत्ता सम्हारि रहल दल सबके सरकार अछि त एहि प्रदेश में प्रदेश केंद्रित राजनीतिक दल फोरम आ राजपा के सरकार अछि। अधिकार आ पहिचानक आंदोलन के नेतृत्व कयने दल सबके सरकार नेपाल से समेत ओहि प्रदेशक सरकार संग जनता के अपेक्षा बहुते अछि, मुदा सरकार के अपने कारण आलोचित होबय लागल अछि। एक रिपोर्ट। बृहस्पति दिन जनकपुर में एकटा गैर सरकारी संस्था द्वारा आयोजित कार्यक्रम में प्रदेशक मुख्यमंत्री सहित 8 मंत्री सब पहुँचला के बाद प्रदेश सरकार के चौतरफी आलोचना भेल। संचार माध्यम से एकैटा कार्यक्रम में अधिकांश मंत्री सब पहुँचल खबर एला के बाद जनता में समेत चर्चा परिचर्चा होबय लागल आ ई विषय में स्वयं मंत्री परिषद के एक गोटे राज्य मंत्री समेत विरोध कयलनि। राजपा सँ उद्योग, पर्यटन, वन तथा वातावरण राज्य मंत्री बनल सुरेश मंडल सामाजिक सञ्जाल में वही दिन एकटा स्टाटस एहि तरह लिखलनि। एकटा एनजीओ कार्यक्रम करैत अछि, मुख्यमंत्री सँ राज्य मंत्री धरि 13 गोटे के निमंत्रणा कयल जाइत अछि आ हमसब सब गोटे उपस्थिति भऽ रहल छी। निमंत्रणा केनिहार आ स्वीकार केनिहार हमसब दुनू आदमी सोचऽ पड़त कि नहि। एकटा छोट कार्यक्रम में पूरा सरकार के उपस्थिति कियाक चाही? संबंधित मंत्री आ राज्य मंत्री पहुँचत तऽ नहि हैत, अथवा एकदमै महत्वपूर्ण किसिम के कार्यक्रम अछि तऽ मुख्यमंत्री के उपस्थिति होनाइ आवश्यक नहि अछि, अन्यथा हमसब हमर समय आ सीमा के बारे में सोचब कि। राज्य मंत्री मंडल के पोस्ट के अधिकांश लोकनि सराहना कयने छथि। संघीयता संस्थागत करयवला, मधेसी जनता के अधिकार दियावला आ प्रदेश सरकार के विकास उन्मुख बनबैत समृद्ध बनाबयवला मुख्य एजेंडा बोकने सरकारक मुख्यमंत्री सँ मंत्री आ राज्य मंत्री सबके हुल एकैटा कार्यक्रम में सहभागी भऽ कऽ दिन बितौनाइ दुखद बात रहल बहुतो के कहब अछि। बहुतो शहीद के खून सँ देश में जे आयल छै गणतंत्र, एहिमे हमरा अहाँ सबके अपन अधिकार आ कर्तव्य समझ के चलक चाही। और मंत्री जी सब जे छै प्रदेश के, उनको सबके चाही। हालांकि अब प्रदेशे के बात नहीं छै, देशे में यह भऽ रहल छै जे काठमांडू में संसद के बैठक कहियो कहियो एनजीओ आईएनजी के बैठक के चलते गड़बड़ भऽ जाइ छै, वो मतलब गणपूरक नहीं सदस्य पहुँचैत रहै छै। ई सब बहुत खराब अभ्यास छै, ओहि तरह के बात नहीं होबाक चाही। और मंत्री सबके जे सामाजिक विकास के लेल जतऽ बात है ओहि काज में अवश्य जायके चाही। और खाली जतऽ भत्ता के बात हो ओहि जगह में तो बिल्कुले नहीं जाबाक चाही। चूँकि शहीद के बलिदान से जे आयल गणतंत्र छै एकरा संरक्षण के लेल हरेक आदमी के काज करक आवश्यक छै। जनअपेक्षा के भारी बोकने प्रदेश में सरकार के नेतृत्व पौने मंत्री परिषदक सदस्य लोकनि विभिन्न कार्यक्रम सब में व्यस्त होबय लगला के बाद आलोचना बढ़ लागल अछि। शहीद के सपना आ बलिदानी, संघीयता, पहिचान, अधिकार सहितक समृद्धि के समेत जिम्मेवारी पौने सरकार अन्य विषय में अपन अमूल्य समय खर्च नहि करबाक चाही, पत्रकार मात्र नहि भऽ कलाकार सबके समेत कहब अछि। ओना ई देश में जे गणतंत्र रहलै, एते लोक शहीद भेलै, संघीयता अलै, ई बहुते बात सोच के जनता के बहुत एकटा अपेक्षा छलै जे एक एक चीज पर हमर नेता सब, हमर मंत्री सब काज करत। एहि लेल नहि अलै कि एनजीओ में कोनो विशेष जाति में कोनो भोज में भतेर में जैसे मंत्री जी सब जाकर वही जैसे अपन चेहरा मुखौटा देखत। स्वयं सूचना के हक संबंधी प्रावधान प्रयोग कर भारतीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के जनकपुर धाम भ्रमण के खर्च उपलब्ध कराबऽ निवेदन देला पर करीब 3 महीना बीत चुकल रहितो एखन धरि भ्रमण के खर्च अपना उपलब्ध कराबऽ नहीं सकल प्रदेश सरकारक मंत्री सबके हुल एनजीओ के कार्यक्रम में देखला पर अपना बहुत दुख लागल आईटीआई अभियंता एवं पत्रकार शैलेन्द्र महतो कहै छथि। अंतरिम संविधान जे सूचना के हक संबंधी एन 2064 के दफा 3 बमोजिम हम जैसे मोदी के स्वागत में कतेक खर्च भेलै से कहि कऽ विवरण मंगने रही प्रदेश सरकार से, जे जेठ 29 गते के हम जैसे एकटा सूचना के हक प्रयोग कऽ कऽ प्रदेश सरकार से जे खर्च वर्च के विवरण मंगने रहिए, लेकिन वो नहीं देला के बाद में हम जैसे फेरसँ ओहिठामके अहाँके जे मुख्य सचिव छै प्रदेश नंबर 2 के राजेश्वर मान सिंह, हुनका लग सेहो जे है से उजुरी दर्ता करबऽ गेलियै और सूचना मांगे, लेकिन ओहो सूचना नहीं देला के बाद में हम राष्ट्रीय सूचना आयोग में जे है से उजुरी देने रहिए साउन 8 गते के, जकर अहाँके आदेश सेहो प्रदेश सरकार के आयल छै जे किन चाहिँ सूचना नदिनु पर्ने त्यसको कारण उल्लेख सहित 7 दिन भित्र चाहिँ उपलब्ध गराउन सकेका आयोगलाई पत्र पठाउनु, लेकिन अखन तक जे है से प्रदेश सरकार कोनो कुछो नहि केलकै। पत्रकार महतो ज्येष्ठ 29 गते मोदी भ्रमण के खर्च विवरण माग करैत प्रदेश सरकार में सूचनाक हक संबंधी निवेदन पेश केने छलनि। मधेश आंदोलन के जग में बनल सरकार मधेसी जनता के बहुते अपेक्षा पूरा कर एखनो बाकी अछि। कार्यकाल के करीब 1 वर्ष बीतबैत लागल अवस्था में प्रदेश सरकार बेटी पढ़ाओ बेटी बचाओ अभियान बाहेक एखन धरि कोनो समेत लोकप्रिय कार्यक्रम लाबऽ नहि सकल जानकार सबके कहब छनि। अपन टेलीविजन ब्यूरो, जनकपुर धाम। समाचारमा व्यवसाय विश्राम, विश्रामका बाद बलात्कारक बाद हत्या कयल गेल किशोर निर्मला पंत के न्याय देब मांग करैत देशभरि प्रदर्शन। निर्माण व्यवसाय सबके तोकल गेल समय भीतर काम निर्माण कार्य सम्पन्न कर प्रधानमन्त्री ओलीको निर्देशन। आ फिलिपिन्स में शक्तिशाली अन्हर बिहार 14 गोटे के मृत्यु। विश्रामको बाद समाचार में स्वागत है। सब बाँकी प्रसंग। कंचनपुर में बलात्कार बाद हत्या कयल गेल किशोर निर्मला पंत के न्याय देब मांग करैत काठमाडौँ विशाल प्रदर्शन भेल अछि। काठमाडौँक माइती घर मंडलासँ नयाँ बानेश्वर धरि हत्या कयल गेल निर्मला के न्याय देब मांग करैत विशाल प्रदर्शन कयल गेल अछि। निर्मला के निम्ति न्याय नाव देल गेल। एहि प्रदर्शनी में अधिकारी कर्मी, मानव अधिकारी कर्मी, कलाकार, पत्रकार, वकील, शिक्षक, विद्यार्थी आ सर्वसाधारण नागरिक सेहो सहभागी छल। निर्मला का बाबू यज्ञराज पंत आ my Durga Devi Pant सेहो सहभागी रहल छल। एहि प्रदर्शन में हत्यारा के तत्काल संयंत्र में ल फांसी के सजाय देब मांग करैत सरकार विरुद्ध नाराबाजी कयल गेल छल। ओ सब 50 दिन बितलो पर न्याय नहीं देने कहैत गृहमंत्री रामबहादुर थापा के राजीनामा सेहो देने छल। प्रदर्शनी बाद नयाँ बानेश्वर में आयोजित कुंड सभा में निर्मला के बाबू यज्ञराज बाहुभियल होइत अपना सबके न्याय देव सरकार से मांग केलनि। बेटी के न्याय के खोजी में अपना सब काठमाडौँ आबय पड़ल हुनक उपराग छथि। प्रदर्शनकारी सब निर्मला के न्याय नहि देला धरि सरकार विरुद्ध प्रदर्शन जारी रखबाक चेतावनी देलक अछि। ओ सब निर्मला हत्या के प्रमाण नष्ट केने प्रहरी सबके सेहो कार्रवाई कर सरकार के ध्यानाकर्षण करौलक अछि। काल्हि देशभरि निर्मला के न्याय देब मांग करैत प्रदर्शन कयल गेल अछि। 13 वर्षीय बालिका निर्मला पंत के हत्यारा यथाशीघ्र पता लगाकर कड़ा कार्रवाई कर मांग करैत जनकपुर में सेहो प्रदर्शन केलक अछि। जनकपुर धाम में रामानंद चौक में विभिन्न युवा संजाल सब मिलकर मूल सड़क में प्रदर्शन करैत निर्मला के वास्तविक हत्यारा के जल्दी पता लगाकर कानून के कटघरा में आना मांग केलक अछि। सामाजिक अभिनेता, महिला अधिकारी कर्मी, युवा अगुवा आ विद्यार्थी सब जनकपुर ढलकेवर सड़क खंड में प्रदर्शन करैत निर्मला के न्याय देब मांग केलक अछि। राष्ट्रिय जनता पार्टी नेपाल धनुषाक विस्तारित बैसार जनकपुर धाम में बैसल अछि। जनकपुर धाम के एक धर्मशाला में राजपा नेपालक अध्यक्ष मंडल सदस्य राजेंद्र महतो के उपस्थिति में भेल बैसार में जिला कार्य समिति तथा जनवर्गीय संगठन सबके अधिवेशन के विषय में चर्चा परिचर्चा भेल अछि। बैसार में संघीय सांसद प्रमोद शाह सहित प्रदेशक मंत्री सब, सांसद सब, स्थानीय तह के प्रमुख, उप प्रमुख, वार्डाध्यक्ष आ सदस्य सब सहित सक्रिय नेता कार्यकर्ता सबक उपस्थिति रहल छल। कार्यकर्ता सब स्थानीय तह में पार्टी से जीतल पार्टी आ सहकर्मी सबके पहिचान छोड़ने उपरा कयने छल। समाचार में व्यवसाय विश्राम, विश्राम के बाद निर्मला व्यवसाय निर्माण व्यवसाय के तोकल गेल समय निर्माण कार्य सम्पन्न कर प्रधानमंत्री निर्देशन। विश्राम बाद पुनः समाचार में स्वागत है। सब बाँकी प्रसंग। प्रधानमन्त्री एवं नेकपाक अध्यक्ष केपी ओली निर्माण व्यवसाय सबके तोकल गेल समय भीतर निर्माण कार्य सम्पन्न कर निर्देशन देलनि। प्रधानमन्त्री ओली समय में काज सम्पन्न करवला निर्माण व्यवसाय सबके ठेका देलासँ सरकार पहिल प्राथमिकता राखबाक घोषणा सेहो केलनि। काल काठमाडौँ में आयोजित नेपाल निर्माण व्यवसाय संगठन एकता घोषणा सभा के संबोधन करैत ओ देश के समृद्ध बनेबाक अभिभारा निर्माण व्यवसाय सबके कंधा में आयल कहैत ओहि के पूरा कर लायक पड़बाक सेहो निर्माण व्यवसाय सबके सचेत करौलनि। प्रधानमन्त्री ओली निर्माण व्यवसाय सबके समस्या समाधान कर सरकार प्रतिबद्ध रहल सेहो बतौलनि। त्यसलाई समयमा तयार गर्नुहोस्। अहिले यहाँ हामीले पुरस्कार वितरण गऱ्यौँ, के सम्मान गऱ्यौँ। मलाई धेरै राम्ररी जानकारी त छैन, उहाँहरूलाई के कारणले हामीले गऱ्यौँ त्यो धेरै बताइएन, तर उहाँहरूले सम्मानित हुने खालको काम नै गर्नुभयो होला। त्यस्तै समयमा काम सिद्ध्याउने खालको। अरूलाई पनि हामी सम्मान गर्छौँ। जसले समयमा काम सिद्ध्याउँछ सम्मान गर्छ। त्यो सम्मानित हुने हक हुन्छ निर्माण व्यवसायीको, समयमा काम सिद्ध्याए। समयमा काम सिद्ध्याएपछि समयमा काम सिद्ध्याएको प्रमाण त्यो सम्मान पत्र, त्यो एक्सिलेन्सको, पर्फर्मेन्सको। प्रधानमन्त्री ओली सरकार से देशक आर्थिक उन्नतिके लेल सम्पूर्ण शक्ति परिचालन कयल जेबाक सेहो बतौलनि। ओ सरकार नीक काज के सिलसिला शुरू केने बतबैत आब एहिसँ गति लेबाक समय आयल दावी सेहो केलनि। प्रधानमन्त्री ओली देशक आर्थिक उन्नतिके लेल सरकार देश हित अनुकूल राखबाक उद्देश्य राखि विदेशी लगानी आनबाक योजना बनौने सेहो स्पष्ट केलनि। कार्यक्रममे नेकपाक अध्यक्ष पुष्पकमल दाहाल देशके समित बनेबाक अभियानमे प्रतिबद्ध भऽ कऽ लागल निर्माण व्यवसायी सबके आग्रह केलनि। ओ निर्माण व्यवसायी सबके समस्या समाधान कर पार्टी आ सरकार लागि पड़बाक प्रतिबद्धता सेहो व्यक्त केलनि। समृद्ध नेपाल सुखी नेपाली भनेर हामीले भनेका छौँ। यस अर्थमा तपाईँ निर्माण व्यवसायीहरूको भूमिका अब यो समृद्ध नेपाल समृद्धिको यो महायात्रामा तपाईहरुको भूमिका स्वभावैले गुणात्मक ढंगले बढ्न गएको छ। तर यस क्षेत्रमा विगतको विरासतका रूपमा रहेका थुप्रै समस्याहरू छन् र यो समस्या समाधान गर्न हामी सबैले मिलेर काम गर्नुको कुनै विकल्प छैन। ऐन कानुनमा गर्नुपर्ने सुधारहरू, अन्य कर्मचारी तन्त्र र निर्माण व्यवसायीहरूका बीचका अन्तर्विरोध समाधान गर्ने कुरा, दुवैमा पारदर्शिता र स्वच्छता सुशासन कायम गर्ने कुरा यति बेलाको मुख्य चुनौती छ। निर्माण उत्पादन वृद्धिको निम्ति, रोजगारी सृष्टिको निम्ति हामीले परिकल्पना गरेको एउटा समृद्ध समाजको निर्माणको निम्ति प्रमुख आधार हो। यस अर्थमा तपाईहरुको भूमिका धेरै नै महत्त्वपूर्ण छ। म के भन्न चाहन्छु भने तपाईहरुले पनि आफू भित्र रहेका कमीहरू के छन् भन्ने कुराको गम्भीर आत्मसमीक्षा गर्ने र यो एउटा प्रगतिशीलहरूको, कम्युनिस्ट पार्टीलाई समर्थन गर्ने निर्माण व्यवसायीहरूको मोर्चा हुनुको नाताले तपाईहरुको विशेष जिम्मेवारी छ। केन्द्रीय सदस्य हुनुभयो, जानकारी जरुरी छ र सबभन्दा पहिला म सल्लाहकारजी सम्माननीय प्रधानमन्त्री एवं नेपाल कम्युनिस्ट पार्टीका अध्यक्ष केपी शर्मा ओली चकित तुल्याउन सक्छन् र अध्यक्ष दाहाल निर्माण व्यवसायमे देखल गेल समस्या सावधान हेबाक उद्देश्य राखि सरकार कानून निर्माण के काज के आगाँ बढ़ेबाक आश्वासन सेहो देलनि अछि। सत्तारूढ़ नेकपा कम्युनिस्ट पार्टीके नेकपाक अध्यक्ष एवं पूर्व प्रधानमन्त्री पुष्पकमल दाहाल चीन प्रस्थान केलनि अछि। अध्यक्ष दाहाल चीनिया कम्युनिस्ट पार्टीके नेतृत्वमे 4 दिनक भ्रमणक लेल काल्हि ओहि दिस प्रस्थान केलनि। चीन प्रस्थान करनाइसँ पहिने ओ त्रिभुवन अन्तर्राष्ट्रीय विमानस्थलमे सञ्चारकर्मी बीच अपन चीन भ्रमण दू पार्टी बीचके सम्बन्ध सुदृढ़ करबाक विषयमे केन्द्रित रहबाक बतौलनि। अध्यक्ष दाहाल दू देशक सरकार बीच भेल पहिलुका सहमति आ समझदारी प्रभावकारी कार्यान्वयन कराब आवश्यक वातावरण बनाब सेहो अपन भ्रमण उपयोगी हेबाक विश्वास व्यक्त केलनि। मुख्यतः दुई पार्टीका सबै अनुभवहरूको आदान प्रदान गर्ने र दुई पार्टी बीचको सम्बन्धलाई सुदृढ गर्ने, दुई देशका बीचमा भएका पछिल्ला सहमति समझदारीलाई प्रभावकारी कार्यान्वयनको वातावरण बनाउने यी दुईटा मुख्य कुरामा केन्द्रित हुन्छ। मैले फेरि अहिले यो कम्युनिस्ट पार्टीको निमन्त्रणामा जान लागेको हुनाले पार्टी टु पार्टी रिलेसन नै मेरो भ्रमणको मुख्य विषय हुनेवाला छ। यो जानकारी सहित अहिले म समय पनि धेरै छैन, बढी भन्नुपर्ने केही कुरा छैन। एक फरक प्रसंग अध्यक्ष दाहाल पार्टी संगठन एकीकरण सम्बन्धी परामर्श सकारात्मक दिशामे आगाँ बढ़ला अपना चीनसँ घुरऽ लगले आवश्यक निर्णय लेबाक सेहो बतौलनि। ओ दशैंसँ आगू संगठन सभक एकीकरण काज सम्पन्न हेबाक दावी सेहो केलनि। अध्यक्ष दाहाल एक सप्ताह पहिने भारत भ्रमणके क्रममे प्रधानमन्त्री नरेन्द्र मोदी सहित उच्च राजनीतिक भेटवार्ता कयने छलथि। एक सप्ताह नहि बितले दुनू पड़ोसी देश भारत आ चीनमे भेल अध्यक्ष दाहालके भ्रमणके चाँकपूर्वक देखल गेल अछि। अब अंतर्राष्ट्रीय समाचार। फिलिपिन्स में अन्हर बिहार से 14 गोटे के मृत्यु भेल अछि। मिकुड नामक अन्हर बिहार वर्षा आ बाढ़ि के कारण 50 लाख व्यक्ति प्रभावित भेल अछि। फिलिपिन्स के उत्तरी क्षेत्र के लूजन द्वीप तहस नहस भेल अछि। अन्हर बिहार के कारण फिलिपिन्स के बहुतो घर सब ध्वस्त भेल अछि तऽ बहुतो व्यक्ति सबके सुरक्षित स्थान में राखल गेल अछि। विश्व मौसम विज्ञान संगठन WMO के अनुसार ई अन्हर बिहार सबसँ शक्तिशाली कहल गेल अछि। पुनः अनुमान केने अनुसार रवि दिन दोपहर धरि ई अन्हर बिहार हांगकांग नजदीक पुगत। WMO के अनुसार ई अन्हर बिहार मंगल दिन धरि अस्थिर हैत। फिलिपिन्सक इतिहास में हाल धरि के सबसँ खतरनाक अन्हर बिहार 2013 में आयल छल, जाहिमे 7000 बेसी के व्यक्ति के मृत्यु भेल छल। अंत में मुख्य समाचार एक बेर फेर से। ब्राउन सुगरा नकली पिस्तौल से 3 गोटे पकड़ाओ। प्रतिनिधि सभा से विभिन्न 4टा विधेयक सब एक ही दिन पारित। प्रदेश 2 सरकार अपने कारण से आलोचित भऽ रहल समय आ कार्यक्रम के महत्व बुझब आवश्यक। बलात्कार बाद हत्या कयल गेल किशोर निर्मला पंत के न्याय देबऽ मांग करैत देशभरि प्रदर्शन। आ फिलिपिन्स में शक्तिशाली अन्हर बिहार 14 गोटे के मृत्यु। व्यस्त अपने जेठाम सम्पन्न होते पल पल खबर तेज नजर देखैत रहब अपन टेलीविजन। नमस्कार।